दे दे तू सजना मुझको बिन मांगी सौगात, आई है हवाएं लेके पिया जी को साथ। अरे अखनो तो भचर भचर बंद करू। जा जा जा। कथी जा जा? एक मिनट। कथी एक मिनट? ही बेरी बेरी अहाँ के गाड़ी किया बंद भ रहल या? अरे अहाँ कते बाजि बड़ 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 एको रति सामने भेल हो अहाँ के। अहाँ के अहाँ के कहऽ के मतलब हमर बदला से गाड़ी बंद भ जाइ छै? त और की डिस्टर्ब भ रहल या हमरा? से भी हमरा ला धाक नहीं जमाओ। कथी धाक? गाड़ी में तेल भरल के कर छै? के कर अहाँ भरेलिए? हाँ, हाँ। तो बस चुपचाप अहाँ गाड़ी चलावा चलू आगे। ज्यादा भचर भचर हमरा ला नहीं बजल करू, अपन औकात में रहू। पति छी त पति जी का रहू। अरे एना किया बाजि रहल छी अहाँ? हमर दादा बने के कोशिश नहीं करू अहाँ। हाँ, एना कहना हम ही बजै छियै। अरे छानै छियै पनीर के पकौड़ा, सार सरहजनी घरे आइए तै। छानै छियै पनीर के पकौड़ा, सार सरहजनी घरे आइए तै। घरे आइए त हो रामा, घरे आइए तै। साला संगे चलतै ललका दारू, सार सरहजनी घरे आइए तै। अरे तोरी के आइ बहुत दिन के बाद हमर सरोजनी जी आ साला साहेब आबि रहल छथुन, कियाकि ओनाहितो हमरा सरोजनी जी के आंगनबाड़ी में नौकरी है आइ, आ नौकरी में ड्यूटी जाय पड़ै छै, ओहिके लए के छुट्टी नहि मिलै छै, आ ताहिके चलते कहलकै पाहुन यौ अखन छुट्टीमे छी तऽ हम आबै छी अहाँ लग। तऽ हम कहलियै ठीक है, आइ नौकरिया है, सरकारी नौकरी छै ओकरा, तऽ कमसँ कम ओकरा लिए तऽ नीक नुकुत बनबैके चाही ने हमरा। धाँइ सीन गेलियै आ चौक पर से पनीर एगो पैकेट लेलियै आ बेसन के पैकेट लेलियै आ ओहिके घोरिके आरामसँ पकौड़ा बना रहल छै सरोजनी लए। हाँ, आ हमर कनिया एक जुग गेलै दोकान चरौरी पापड़ लए आ से देखक अखन तक नहि एलै। अरे हम आबि गेलियै, देखियौ आबि पापड़ गेलहुँ? तिलौरी लेलियै। हाँ अच्छा, अरे हमर भाई भौजाई आबै छै, नीक नीक सामान बनेबै यौ। इएह ना कहै छी। अहाँ हटू हटू, एक हम तऽ छानै छी। बेचारी कहियो आबै नहि छलै हाँ। अहाँके भौजाई, आइ आइ आबि रहल छै तऽ अरे। हुनका लिए तऽ बढ़िआँ चीज सब बनबाक चाही। सुनू ने कथी कहै छी। हाँ। ताले अहाँ उन्हीं के सामान सोरिया ने, टेबुल कुर्सी सब लगाओ ने, आ जब तक हम लेल छानि छट फट। अलिया, अलिया, छानू, हटू। छानू। हम लेल छानि छी खिया तऽ जल्दी जल्दी छानू। खाना बना के हम रखबै। एम्हर ओरिया दै छी सब। हाँ, ओरिया। कुर्सी हेबे है गा। बताइ के ताइ हमर भाई भौजाई हबे कते दिन पर हाली हाली सब छान बघार के धो दै छियै। आइ अथी तऽ अपना भौजाई के नीक से खियेबै पियेबै तब ने कहतै जे ननद हियाँ गेल छली तऽ नीक मान दान भेल बढ़िआँ से। आँय न तऽ की कहतै गेल छलियै तऽ कहाँ कुछ खियेलक पियेलक, सब कुछ छान के राखि दै छियै अपन ननद के खियेबै। हमरा तऽ एगो बात नहीं समझ में आबि रहल हँ, धक्का जब मारे हँ। आइयो हाँ। अहाँ तऽ कहली कि हम तेल भरेली गाड़ी में, पैसा देली तेल भरला, पैसा कहाँ की गेलियै? अरे पता नहीं, मोजा फाटल रहे ना तो वह मोजा लो लेलिए, की करती? आने की झूठ हमरा से बजली अहाँ। मोजा जब लेके रहते ना खोएगा कह दे ना। आँय? कोनो भी काम कर जा। आधा रास्ता में तेल खत्म भ गेलै गाड़ी के, आधा रास्ता से हम पैदले जा रहल छी अहाँ के बहिन के ओतऽ। तऽ मारू ना धक्का, धक्का मारू ना। हम के धक्का मारी? अहाँ ला चलू घुस अथी कऽ कऽ गुरका कऽ। कते दूर छै आब? हमरा तऽ समझ में नहीं आबै है कि आखिर अहाँ के मन में चले की है या? अरे चले किया? कोई भी चीज करे से हमरा से पूछ के किया नहीं करे छियै? चलू अहाँ के पता है ना कि घर के हर चीज हम मेंटेन करे छियै, तऽ हमरा से पूछ के किया नहीं करे छियै कोनो चीज? ये मतलब घिनबैये ला जा रहल छी अहाँ की लागि रहल ये हम हमरा तऽ? घिनबला अहाँ हमरा गुस्सा दिया रहल छी। हैं कह तऽ आइ जाके बाप रे बाप सरकारी नौकरी हम करै छी आंगनबाड़ी में, तब हम पैदल जा रहल छी। तऽ चलि जाउ, हम जा रहल छी, तऽ जाउ। ओ हेलो, हम घुमि जाइ छी। कहाँ? तऽ कहाँ अहाँ लागि रहल ये ओतऽ कुछ करबै गड़बड़ तऽ हम की करबै? कुछ करबै की? अहीं के बेर बेर कहला पर आइ अहाँ के बहिन के ओतऽ जा रहल छी, फोन कऽ के कहली कि आ रहल छी और अहाँ छोड़ के चलि जेबै? तऽ अहाँ घिना रहल छी, लागि रहल ये। हम घिना रहल छियै? हमरा माथा खराब। आंगनबाड़ी में नौकरी करै छी तब जाके अहाँ के घर चलैया। अरे एके गो बात कहाँ रिपीट करै छियै रास्ता से आंगनबाड़ी आंगनबाड़ी, मानै छी हम अहाँके, एक्सेप्ट केलहुँ बात के, तऽ जेबै कि नहि एते खड़ा रहबै? जेबै, चलू। मारू धक्का मारू। हम के धक्का मारू? फिर से धक्का मारू कहना कथी छै? चलू वहाँ लऽ कऽ। चलू चलू चलू। 20 बेर एकेटा बात समझा दै छी कि हमरा से बिना पूछल कोई काज नहीं करू तऽ नहि, अपने मने सरकार मजा लेलक, हम मजा के नहि, हम आगि में जरा देल तऽ फेर कथी ला? देखै छी अहाँके बहिन कते मानदान करे है, बड़ जे कहै छलहुँ बहिनो तऽ चलू बहिनो तऽ अरे देखै मानदान छियै। हेतै केना रे? हाँ चलू देखै छियै हमहूँ। देखियौ। कोन लाट साहब या? ओ आबि गेलै? आबि गेलै। अच्छा। और आबि गेलै हमर सारा सरोजनी जी। कहियौ। आउ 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 आउ, बैसियौ बैसियौ बैसियौ। गोर लगै छी भौजी। अच्छा अच्छा, भेलै भेलै। ठीक छी गोर दाइ? लगै छी। खुश रखू। हाँ। आ, बैसियौ बैसियौ। ठीक छी ने? हाँ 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 हाँ, साला साहब। की गोर लगै छी? हाँ भेलै यौ। बैसियौ बैसियौ आइयो बैसियौ। भौजी कते लेट लगा देलियै, बैठू ने। लेट लगायब एगो हन बौका से लेट लगल हन बुझा गाड़ी के तेल खत्म भऽ गेल आधे रास्ता में आ, देख हाँ, गाड़ी के तेल खत्म भऽ गेल छलै हाँ तऽ केना एलियै अपने सब अरे कोई कॉफी लेकर आओ कॉफी पानि पियू ने ठंडा के मौसम छै एते दूर से एलियै अरे पानी अरे ई अपना कल के छै चापा कल के छै ओ हाँ 10 हैंडल चला के गरम पानी निकले है कना के मैं नहीं पीऊंगी अरे की के आपको पता है ना हाँ कि मैं पीती हूँ बिस्लरी पानी हमेशा मेरे फ्रिज में रखा होता है और आप फिर भी कह रहे हैं पी लीजिए अरे औकात नहीं है क्या कॉफी लेकर आओ ना भौजी कॉफी कहाँ से ले जाता पर दूध उध नहीं है अभी घर में केहन बात करै छी सरोजनी जी अरे कॉफी केकरा कहै उहो हमरा सबके नहि पता तऽ अहाँ के केहन बात बाजलू कॉफी के बात अरे कहबै तऽ चाह चढ़ा देबै हाँ भौजी ये दूध कॉफी वाला कहाँ से होते आ अरे चाय पीबै दूध तऽ वाला पियाब। चाय पीबै कि लाल चाय पीबै से कहू हाँ, लाल चाय हाँ तुलसी पत्ता दऽ कऽ लाल चाय बढ़िया लागत अरे आदि उदी डाल के लौंग डाल के खूब नीक हम चाय बनबै छियै अरे जो करना जल्दी करो जाना भी है आ, लाल चाय चढ़ाओ लाल लाल चाय चढ़ाओ नहीं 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 आ, की चाय ताय रह दियो नहीं पिए के यो हो सके तो बिस्लरी मंगा दियो बिसलरी हम्म सरोजनी जी अहाँ तऽ जानबे करै छियै आँय बिसलरी के पाइयो रहत तब ने हम आनि देब अरे गांव घर में से आ बिसलरी ओनाहितो कहाँ गाँव से घर में होते कतऽ से मिलतै आँय ओ गॉड आउ ने आउ ने देखिए ने चौकी है अच्छा अतऽ हमर बाबू सुतै छै अतै हँ पिताजी हँ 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 ओ की कहै छी अखन घर दुआर नहि बाबू बनल कतऽ गेलखिन नहि देख रहल बाबूजी नहि छथिन गेलखिन हँ दूरा पर ही आबिते होथिन भौजी आउ ने हम अपन घर हँ, हँ, देखा दै छी, आउ ने। हँ। अरे देखा घर दे। छोड़ू चूल्हा पजरल छै भौजी हम चूल्हे पर खाना बनबै छी दुनू टाइम नहि तऽ पकौड़ा जे छानलिही तऽ भाइ ओ नहि तऽ उघार छोड़ि देलही हँ, ओकरा सबके झाँपि के नहि राखै अरे हम ओरियाते छली तब भौजी चलि एलनि चल चल अरे वाह यौ पाहुन हँ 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 कोन जमाना में जिए छियै की भेल सरज अखन तक चूल्हा पे खाना बनबै छियै हँ अरे अरे। अरे चूल्हा पर का खाना जते शुद्ध रहै छै हँ, शुद्ध नहि बहुते टेस्टी आ, जते टेस्टी रहै छै हाँ। ओते कहाँ गैस पर का रहै छै भौजी। गैस पर का खाना तऽ गैस बना दे है लोग के अरे चुप रहो हाँ। आ पता भौजी हम तीन टाइम खाना चूल्ही पर तुरंते बना लै छियै हाँ हाँ किया कि आब औकात ने तऽ करब की आँय? केहन नहि बात तो ओ नहि- अखन तक इएह वाला करकट वाला घर छै हाँ, हाँ। हम तऽ कहलियै शादी में जेहन रहे तेहन रहे आब बना सुना लेने होते घर दुआर अरे भौजी ऐसन बात नहि छै हम बड्ड कहै छलियै हन हाँ, चलू हमर बहिन ओतऽ बड्ड मानदान करतै अहाँके तऽ ये तरहत्ती पर बैठा कर भगवान जी का पूजत अरे ये जी। है मानदान अखन तक पानि तक नहि पीलियै हन से आँय? आउ ने आउ ने घर में जाउ ने अहाँके घरो देखा दै छी अरे अरे आन भौजी हम सब कतऽ सुतै छी घर में बड़का कोन खजाना होतै हमर घर देखियौ ने कते नीक छै एहि घर में भौजी हम तऽ अपन सुतै छियै दुनू प्राणी एतै रहल सरोजनी जी इएह कम्बल ओढ़ि के आराम से। की भेल छी ओह के मम्मी के मम्मी बिस्तर में से अत्ते धूल मिट्टी छी थु आ भौजी की कहियो लै छै मिट्टी के घर है तऽ धूल मट्टी तऽ रहबे करतै ना थु एहन जिंदगी पर एहन बिस्तर पर लोग सुते है और एहन पे तो कुत्तो बिलाड़ी सुते एहन तो हमरा सबके भैंस के घरे की अब छै कि नहि छै बाजि रहल छी। आँय भुसकार छै कि नहि छै एहिसँ बढ़िया हे छै भौजी। जेने माल जाल बन्हा एहिसँ बढ़िया छै माल जाल के देखरेख करऽ वाला छै ये भौजी ऐसन बात नहीं बोलियो हमरा लिए यह घर स्वर्ग से सुंदर है बुझलिया ओ स्वर्ग से सुंदर हाँ। अच्छा बुझाय स्वर्ग और अहाँ जखन से आके बेजती हमरा कने छी की बात है भौजी आँ अहाँ एकटा देखियौ बात कतौ टीवीओ नहि लागल देखै छियै कहाँ एम्हर छै की अरे ने हमर कपड़ा सब घर रखल में छै की टीवी रहता है की एलसीडी रहते आँय, अहाँ तऽ जानबे करै छी हम मजदूर आदमी छी आँय, किसानी करै छी कहुना कहुना के अपन घर परिवार चला रहल छी हम तऽ बिसैरे गेलियै कि गरीब घर गरीब आदमी के घर में आयल छियै हे, खैर कोई बात नहीं गरीबो बात छियै कहू। लेकिन दिलदार छियै सरोजनी ओ अब सुनाओ ना आओ ना। तऽ अहाँके दिल के भुज भुज आउ। खा खेमा सबके देबै नाश्ता आउ ना, मे अरे आउ। भौजी कैसन बात अहाँ बोलै नाश्ता बनेने छियै छै एक पर एक वैरायटी के नाश्ता छै ओ आउ जरा टेस्ट ये। करके देखे हाँ, लाओ लाओ नाश्ता लेके या लाओ पकौड़ा जे छानलियै हन पनीर के से लाओ अच्छा लाओ अरे कनिया ओ बाबू हाँ बौआ देखा के देखा हमर साला साहब ठीक छथिन ने आई हमर सरोजिनी जी आलू भौजी टॉप टॉप में रहते हैं लिया ना भौजी अरे आलू नाश्ता करू बाबू छै तऽ हम की करियै के ने करू नाश्ता लिया देखियो अहाँ ई खातिर की छै ई चरौरी छै अहाँके ई भऽ गेल पनीर के छै। हाँ, पनीर के पकौड़ा बनेली अपना भौजी लागी। बड़ा कनि हटे के रहू ना। हम अपना हाथ से छानलहुँ सरोजनी जी। काली आई बहुत दिन के बाद आबि रहल छथिन। अहाँके बहिनिया अही नाश्ता करू, हमरा देखे के मन भरि गेल। एहन झरकल झरकल के खेतै? और ई चरौरी फुटलो नहि छै। आँय? आब कते फुटतै? आँय? अरे एक बेर तऽ मुँह में देखियौ वहाँ लऽ के देखियौ ना, कुरकुरा। देखियौ ना खा कऽ। अरे देखियौ, अरे अरे खा लेना भौजी। देखियौ, हे लगल ना, लगल ना कुरकुर कुरकुर कुरकुर। छी, तोरा एलो नहि कोनो। की केलियै यहाँ? आ कथी है के जबरदस्ती मुँह में कुछ नहि हमर रे, हम तऽ नहि खेबै। भौजी, एते दिन पर अहाँ अयली, हम से एते खुश छलियै जे हमर भौजी आ रहल है। अरे ई हमरा बना तऽ के आबे खेबै, के बना तनिको के मन नहि छल। ओ तऽ यहाँ के भैया कहला बहिन के तऽ चलू, बहिन के तऽ चलू, बाबूजी से कहे, बाबूजी से कहे, ताहि दुआरे एलहुँ हँ। पर हम एहि घर में थुकुला नहि एतियै कहियो। कैसन बात अहाँ बोलै छियै? और अहाँ तऽ कनि दूरे रहू भऽ रहू, कियाकि अहाँ के साड़ी से केहन ने केहन सराइन सराइन बदबू आबै है। छी, एहन साड़ी पहिरतै? आइए भौजी, अहाँ एते जोर से बोलै छियै, गाँव टोला के आदमी सुनतै तऽ की कहतै, जेकर भौजाई केना डरामना टंकी कैले? तो जेकर जेहन औकात है ओहन बेइज्जती होतै, एहिमे कोन बात छै? हाँ? माने कि हमर औकात नहि छी? कनि कथी के औकात छै? केहन केहन बात बाजै छी। भौजी, अहाँ हमरा ससुरा में आयल छियै, हमर ससुर के, हमर सास ससुर, हमर घर वाला की सोचते, एकर भाई भौजाई केहन है? अरे अहाँ के घर वाला के की सोचते नहीं सोचते वही के हम क्या सोचू। और वैसे भी आई दुनू बंठा के कोनो इज्जत है? भौजी, कैसन बात बोले छै? हमरा घर ला के बंठा कहबै हमरा ससुर के? हाँ? अरे। अहाँ के कनको तमीज नहीं है बोले के। बंठा के बंठा ने कहते तो कथी कहते हैं? बंठा छै हमर बाबूजी छै। क्या बोले, संस्कार है कि नहीं है आपको? अरे चुप रह बुढ़ा। देखियो, चुप रह। देखियो सरोजनी जी, अहाँ तऽ बजबे नहीं करू। मुंह पर जबान, ठीक है तऽ कहि रहली। जबान पर लगा दियो। अहाँ चुप रहू, अहाँ जबान नहीं रहो, हमरा से कह दै छी, नहीं तो याद रखो घर देबै तऽ की हाल करब अहाँके से। हाँ, हमरा ला बजे, हमर कमाई खाया हमरा ला बजे। अहाँके औकात नहीं रहे तऽ नहीं केकरो बजाबी, बजा के एना बेइज्जती नहीं करी। ये कथी बेचती अहाँ के केलू ये? आर भौजी, एगो बात। अहाँ खातिर देखियौ तऽ हमरा पाइ नहि छल, तैयो हम लोग से ऐंचा पैंचा लऽ कऽ आ पनीर आनलहुँ। कालू सरोजनी जी आबैया आ खुशी से अपना हाथ से छानलहुँ, आ तब अहाँ तखन से बेइज्जती पर बेइज्जती कहि रहल छी। हम तखन से बर्दाश्त केने छी। अरे हमरा यहाँ बंठा कहलहुँ, हमरा बाप के बंठा कहलहुँ, आइ की है ये? अरे कहे दियौ ने, बंठा कहै छै तऽ अहाँ कथी बुझै छियै? हम ओही घर के बेटी छी, हमहूँ धनिक बनी घर के बेटी छी। छेली। एडजस्ट कर रहल छै ना। अहाँ छेली, लेकिन बड़का आब यहाँ के नहि। नौकरी भऽ गेल तऽ गुमान भऽ गेल अहाँके। तोरा होतै नहि। गुमान भऽ गेल अपना नौकरी पर। करै छै नौकरी, हट, पूरा घर के हट, मेंटेन चुप करै अहाँ। छियै। अपना घर में अहाँ रुआब ठिकाना चलत है कि हमरा खाऊ लग। पर में औकात नहि। बुढ़िया, घिना के राखि दियौ, घिना के राखि दियौ। अरे चुप रहो, खाऊ पर अपना में से मारे तऽ है। यहाँ दबारि सकै छी, हमरा नहि दबारि सकै छी। भिखारी कही के हट, नहीं। भिखारी कहि नहि सकै छी अहाँ। अरे चुप भिखारी। हट, साला से लऽ के चल जाओ ओतऽ से बहू के। अरे नहि तऽ ओतऽ सोच जाओ, बहुत भट्ठा लऽ के बहुत बहुत हमर शिकायत कैलियै तऽ खरी। ओ नहीं तो कोई रहेला नहीं चाहिए, हम रहेला नहीं, घर बसवा नहीं आयल छी। अरे घर में तो हमरा दम घुटे है। भौजी, उ तो बस एकरा करू। कहला पर चल लेलिए। चल मनसा, तोरा मोटरसाइकिल के चाबी नहीं छिल तो फिर तो कहे किया कि उ साइकिल मोटरसाइकिल हमरा नैहर के दहे दहेजुआ। है बहुत अहाँके हम देखल छी तखन से, बुझलियै ने, रस्ते से अहाँ एकदम मोटरसाइकिल मोटरसाइकिल आइ तो आबि के हमरा बहिन के एकदम बेइज्जत कऽ देने छियै। अच्छा। हैं? हाँ, और की। तऽ हम के हैं? बात फुटा दिअ देबै? चाबी, अहाँके मोटरसाइकिल चाही ने, लऽ जाउ, लऽ जाउ हाँ, मोटरसाइकिल। मौगी, लऽ जाउ, हाँ। चला। केना ने दबदबे नहि रहता? मौगी के कमाई जे खाइ छक तऽ दबदबे तऽ नहि, दबदबे तऽ नहि। अच्छा। एहन एहन मौगी के तऽ पाँति पाँति जाइ पाँति, छै। देखा। निकल जा। जाउ, जाउ। कह दै छी हो। हाँ, चल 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 अरे चल। मनसा तू घर अरे नहीं, अब अहाँके घर अरे तू जाउ, अहाँ घरे। जाउ। निकलू, नहीं निकलू बोला एतऽ से। के मर तऽ तखन से फेर देख रहल छी हमरा बहिन के के बहिन। कहला पर में हमरा तू कहले का ले हमरा ना, बात ना, कहे। बस भिखारी के औलाद कह के भिखारी के हाँ, कहले भाई, तो तोरा बात के छाती के जिंदगी में हाँ, भाई, अरे जो जो तखन से देख रहल छी अहाँके। तोरा सन सन कुटुम्ब से हमरा कोनो भनबै के जरूरी नहीं है। जो घमंड हो गया इसको, घमंड हो मान गया। कऽ के राख देलक, घिना के एकरा आंगनबाड़ी में नौकरी की भऽ गेलै, ई तऽ घमंडे में चूर भऽ गेलै। हाँ। बाप रे बाप, जिस बीच लगा ले जाता बुझे छप अथी भऽ गेलै महाराज। जे गरीब छै से गरीबे। आइयो साला साहब, अहीं कहियौ तऽ जकरा चलते एते केलहुँ, एते खुशी छलहुँ, आ उ एते बेइज्जती करतै? आँय? नहि पाहुन, एकरा बहुत घमंड भऽ गेलै यौ। हमरो कोनो वैल्यू मोजर नहि दै छियै एकरा तिया। तखन से हम देख रहल छियै, एकदम हमरा बहिन बहिनो के पूरा अपमान केने। अहाँके नहि दैया हर तऽ चीज में देख रहल छियै। भैया, आँय? तू तो ओकरा कुछो कहबे नहि करै छौ अरे कहियो। कहबै एहि घर पर चलते जा देने ओकरा माथा पर मार मारबै चढ़ल। ने, मालूम हो, हालत खराब कऽ देबै अरे हम। घरवाली के अपना बस में रखे के चाही, नहि जे घरवाली के बस में रहे के चाही। वएह तऽ तखन से हम देख रहल छलियै। माफी देखू चाहै तऽ छी। कते बेइज्जती केलकै, की कहतै अगल बगल के कोनो लोक सब? गलती नहि छै अहाँके, कोनो कसूर नहि छै। अरे जे कसूर छै से अहाँके कनिया के। हाँ, आइ हमरा कहलक बंठा, हमरा बाबूके कहलक बंठा। हमरा बहुत बुरा लागल हम तखन से देख रहल छी एकदम अपमान पर अपमान अयो, भऽ रहल भिखारी छै के औलाद हम एना छी थोड़ी अहीं कहियौ तऽ तेहन एहन एहन बात कहै के चाही। दाइ भौजाइ तरफ से हम माफी चाहै छी, बुझलियै? हमरा ठीक माफ छै। कऽ दिअ। नहि, ऐसन कोनो बात नहि। बाबूजी, ठीक छै। माफ ठीक कऽ छै। दियौ हमरा। आ जा रहल छियै घर पर आ देखियौ एकरा साथ हम की करै छियै। झगड़ा झंझट नहि करिहे। अरे भैया। केना नहि करबै गे? आँय, कहतऽ तोरा जे औकात छलो तू सेवा पानी केलही कि नहि अपना तरफ से? आँय, गरीबो छलै तऽ एते किछु ऐसन केलियौ बात हम नहीं है। व्यवस्था। भौजी के आंगनबाड़ी के नौकरी है, ऐसो आराम में रहै छै। एहिके चलते गरीबी के ओकरा मजाक बनावे के आदत है बनेल के। अरे एनाहिते हमर रास्ता में एकदम बेवकूफ बना के आनलक हन, बुझलियै? बात पर एकदम की की कहियौ ठीक छै तोरा। साला साहब। चलू, चलै छी पाहुन ठीक तऽ छै, ठीक जाउ। छै। जाउ। फेर हम आबै देखियौ रहब। रास्ता में की केलक, कतऽ की केलक, जाउ देख लेलियै। सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै हमर सरोजनी के केना छलै घमंड में चूर। आँय, एना रहैके चाहियो? आइयो भले गरीब छलहुँ लेकिन कते व्यवस्था केलियै, कते हँसी खुशी सब परिवार छलियै कि आइ सरोजनी जी आबैया, हम ई चीज खियाब, ओ चीज पियाब। आँय, आ से देखियौ आबिते आबिते देखलियै कते हमरा सबके ताना मारलकै। आँय, कते गरीबीके मजाक उड़ेलकै। एना करैके चाही? एना किनो नहि करैके चाही। ताहि दुआरे जे गलती हमर सरोजनी केलक ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब। कखनो गरीबके मजाक नहि उड़ायब।